बनवारी भैया। हाँ। कोनो कोनो हम तऽ कते दिन के बाद एलियै। हाँ कह न। ए, दाढ़ी ताड़ी बनबै के छै। दाढ़ी तोरा नहि बुझल रहो बाहर गेल ये? हाँ, काठमांडू गेल छल। हाँ। ए आ बहुत दिन के बाद एलियै, दाढ़ी ताड़ी कने बनेबै नहि बुझै छी। लगे में छै सैलून सैलून। छै? हाँ छै लगे में। एहिठाम कहलकै एकटा चलता फिरता सैलून छै कोनो न। लगे में छै, लगे में। चल। ससुरारि दै छियै। बाहर से एलियै, ई बनेबै तब ने ससुरारिया कतौ जेबै। चल दाढ़ी ताड़ी केस तेस बनबऽ पड़तै ने। देखै छै सैलून ओतऽ? हाँ। ओतऽ बनेला बहुत नीक से बनबै छै। सैलून छै, सैलून तऽ लोक के मात्रे देखै छियै ओहिठाम। हाँ छै छै। कोना हो सैलून वाला बनवरी भैया का दाढ़ी बना दह। ले तोरा के जो हम बना लेबै, बुझली? हेतै हेतै ले। जो। ले बना ले। हो सैलून वाला कोना छै सैलून? कहलकै ना सैलून छै। हाँ छै सैलून। कोना? हैया आया ना। ई कोन सैलून छियै? आरो तोरी के ठाढ़े सैलून। ठाढ़े सैलून? हाँ। आरो तोरी के हमरा दाढ़ी ताढ़ी केस बनबै के छै। भैंस भी आयल छै दाढ़ी खियाब। हे, तेरी के दाढ़ी बनबै न। हाँ। बहुत दिन के बाद एलियै न। हाँ। मोछ तोछ पकि गेल छै की। बच्चा लेबै न कनिया। हैं? हाँ। आ घर में छी कि बाहर में छी कि नैहरा में छी कि ससुरा में छी, एखन तऽ रस्ते में छियै हम। हाँ। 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 तो ई कटघरा छौ, कटघरा। ए, कटघरा हैया छै। हैं? हैया। ई कोन कटघरा छियै हौ? ए, घरे घरे कटघरे। ए, अही में सैलून छौ? हाँ, यही में छै। 4 पौआ के कटघरा छै। अच्छा। रख दे, बढ़िया से राखियो, बड़ भारी छै। बड़ भारी जाओ, नीक से राखो। ए, एते भारी रह तऽ क्या कहला हो? ए, तोरा रख के मांगने छलौ तऽ किया तू राख? एते भारी रह तऽ किया ने कहली? हट। डर तोरे के। हमरा तऽ तू तोड़ि देलही गो बा। आब कने के शांत भेलो। तो हमर ससार न। रुक रुक, ले आब ठीक भए गेलो, ठीक भए गेलो, ले बैठ। खुसरी तुसरी नहि छौ? कुर्सी हाँ। नहीं छै। अही पर बैठ ना, अही पर बैठ। आ, टेटोरिया। ए, बोला कर जाओ। अरे बाप। हाँ? महकै छौ। ए, सेंट मारना छियै। आँय? सेंट। बड़ी बढ़िया सेंट मारना छियै। ये सब पाकि गेल छौ। ए, करिया मेहंदी बाद में लगे बुझली? हाँ। ए, खाली दाढ़ी बना दे आ केस के कानी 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 हल्का। हाँ। से बना दे, हाँ। पहले कानी तानी बना तब मोछ बना दे। हाँ। पहले कानियो अरे बना। झिलो तिलो फड़ल छै केना छै, बाप रे। आ, रुक, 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 रुक। आ, बेटा, बेटा, बेटा। कथी छौ ई? ई घंटा। ई कोन कहै छी छौ? ई कैचा। डकहर के लोल जुका मुँह बाबै ई छौ। जे क कही। भैंस के ककरे वाला। हट, लोक के खोखरे वाला, चल बैठ। बाबू कोन? ए, ए, नीक से रह न। ए, कोन आदमी फंसि गेलै हमरा में खा नहि पाबै छी, हम चलिए जाइत रहब। ओहा, नया नया धार। धार छ है न कहै छी। ए, नया स्टैंड देने छियै। आह, रुक रुक, अगुवैत रहि गेलो, अगुवैत। ई रस्ते में रहबै कि घर दे बड़ा। आह, कते नीक से बना देलियौ। रुक। दाढ़ी फूलि गेलो। कोन सैलून में चलि एलियै गो बाबू, घर जा ले देखे रे देखो। ए याना याना पकड़, याना पकड़। रुक। चमौटी जाइ छै, चमौटी। आ चना। हाँ याना। लोगे के मुँह देखै छियौ। ए हम तोरा मुँह देखै छियौ। ले ले ले, नीक से पकड़ना रह। कोन सैलून में चलि एलियै रुक गो रुक रह ना। आ ए अखनी चमौटी मारलियै, आ ऊह करै छी, एना करे ना। ओहो, काटै छी कि उखाड़ै छी? रुक ना, उखाड़ै छियौ, काटै छियौ। एहन गहिकी हमरा नहि फसल छलै कहियो। ठीके छै। हे हम नहि बनेबो, जाइ छियौ। रुक ना, फिटकिरी बुझली? फिटकिरियो तितकिरी छौ? हाँ सब। फिटकिरी लए तते ने खूर लगा देली ना। ओहो, अरे ठंडा लागे छै, ठंडा बढ़िया छै। रुक रुक रुक, रहि गेलो। आब की रहलो? न हो तऽ हो कटबै लए छौ। कथी छौ ई? लहरनी। भैंस के नाम काटे वाला? आँय? भैंस के? नहि, लोक के। ए, जूता पिन्ह तो नहीं कटे। आब की रहलो? राउंड कनी नीक से बना ना। आ रुक रुक। कथी छौ खूर? हाँ एक तऽ कनी बाकिए छौ ई। पैसा ला। अरे बाप, अरे अगो अगो। कोन खुनिया सैलून में चलि एलियै? अगो ओना ताकऽ लगलियो ताबे घुसि गेलो। चावा सामान तमान तू समर। पैसा खुदरा ला। पैसा नहि छौ। आँय? खुदरा पैसा नहि छौ। एकटा बीड़ी कीन के आबै छै, बुझली? ए बीड़ी फ्री मे भेटै छै? कीन के आबै छै खुदरा बजार। तावा सामान समर, बुझली? ई अपन तोलिया तोलिया ले। तोलिया ला, तोलिया ला। आगो बा, ओना चलि गेलै। जब पकड़बै तऽ भीतरी के सुतरी हिला देबै। कहू, आइ हम नहि छोड़बै, आइ हम जाइ छियै।